त्रिभुवन विश्वविद्यालय कांग्रेसिया, तऽ पूर्वाञ्चल विश्वविद्यालय एमालेके, तऽ पोखरा विश्वविद्यालय से प्रचण्डके। अरे, एजुकेशनमे एना होइ छै? नामे छै यूनिवर्सिटी, क्वालिफाइड टीचर होबक चाही, एक्सपीरियंस टीचर होबक चाही। भोटके राजनीतिके आधार पर वाइस चांसलरके नियुक्ति करै छी अहाँ, डीनके नियुक्ति करै छी अहाँ, आ ओकरा ततेक बेसी आकर्षक बनौने छी अहाँ जे प्रोफेसर तऽ अपने आपमे बहुत नम्हर चीज छै। ओ एतेक रेस्पेक्टेबल छै जे हमरा तऽ स्मरण अबैए जे जखन से अमर डॉक्टर अमरनाथ झा इलाहाबाद यूनिवर्सिटीके रहथिन, वाइस चांसलर रहथिन, प्रोफेसर रहथिन अंग्रेजीके, तऽ हुनका ओहिठाम भारतके प्रधानमंत्री, सेहो मामूली प्रधानमंत्री नहि, जवाहरलाल नेहरू जे अबै, कहथिन, "नेहरू को बैठो, 6 घंटा बैठेगा अभी, तब मुझसे मुलाकात होगी।" आ ओ सिगार पी रहल छथिन आ ओ बैसे ओ जे हमर गुरुजीसँ भेँट करऽके छै। तऽ ई जे छै से आदमीके रेस्पेक्टेबिलिटी एना होइ छै आ अपन पदके से एहि प्रकारसँ बुझै छै। अखन जे छै से सब लागल हम एकरा खत्म कर दै छी। अखन स्थिति ई भऽ गेल छै जे अंग्रेजीके प्रोफेसर जे वर्ड्स वर्थ नहि पढ़ै छै, कॉलेज नहि पढ़ै छै, ओ डीन केना हैब ताहिके पाछूमे लागल छै। अनेक एहिसँ बड़का बेसी दुर्भाग्य की भऽ सकैए जे खूब जे छै से एम्बेसडर केना भऽ जायब, केना हम कुलपति भऽ जायब। सा इहो सब जे छै से वोटके राजनीति, जँ कैथक बेसी बहुलता छै तऽ कैथके बना दे, बाभनके छै तऽ बाभनके बना दे, यादवके छै तऽ यादवके बना दे। माने एतेक घृणित ईसब एकरा सबके प्रेरक तत्व सब छै आ एतेक गलत दिशामे एजुकेशनके लऽ गेलैए। ओकरा लेल सबसँ बड़का जिम्मेवार एहिठामके ई छै, गवर्नमेंट छै। गवर्नमेंटके जे छै